वीडियो हम बनेने छलहुँ हँ जे बरके परिछनके पाछू की अर्थ होइ छै। तऽ हर एक विधिके पाछू अर्थ होइ छै, जाहिमे हम ओठङ्गरके चर्चा केने रही, जकर बहुत रास अहाँ सब स्नेह देलियै आओर फरमाइश छलै अहाँ सबके जे पूरा एक दिन विस्तारमे बताबियौ। तऽ चलू एहि वीडियोमे हम अहाँ सबके पूरा परिछनके से बता दै छी। तऽ देखियौ, जखन पहिले जे विवाह होइ छलै तऽ बरके तऽ सभासँ उठा कऽ आनल जाइ छलनि हन। तऽ ई भार हमरा सबके महिलाके भेटै छलै जे बरके पूरा परीक्षण कयल जाय जे बर केहन छथिन। तऽ हर तरहसँ बरके परीक्षण कयल जाइ छलै। ओना तऽ आब हम अहाँ पहिले परीक्षण कऽ लै छी, ओकर बाद बरके से एकटा विध मात्र रहि गेलैए। तऽ पहिले जेना होइ छलै, एहिके पाछू की अर्थ छै से हम बताबऽ जा रहल छी। तऽ सबसँ पहिले बर जखन अबै छलखिन हँ तऽ हुनका बिगजी होइ छलैए। तऽ एहिके पाछू ई अर्थ छै जे हम अहाँ कोनो अतिथि अबै छथि आओर विवाह सनके शुभ कार्य भऽ रहलै तऽ पहिले हुनका से जतरा नीक बनबैके दुआरे दही आओर मिठाइ खुआएल जाइ छनि। ओहि सङ्ग सङ्ग इहो देखल जाइ छै जे बर खाइ केना छथिन, किएकि किनको भोजनसँ एक्टिविटी देख कऽ अहाँके बहुत किछुके पता चलि जाइ छै, हिनका कतेक ज्ञान छनि, कतेक अनुभव छनि। ई एकटा बहुत से गुण होइ छै व्यक्तिमे जिनका परखऽ आबै छनि। तऽ ओ देखल जाइ छै जे बर केना खाइ छथिन, कि हिनकर केना की छै। ओकर बाद बरके आनल जाइ छनि परीक्षण लगमे। तऽ परीक्षण लग हुनका सबसँ पहिले बजायल जाइ छै, नाम गाम सबटा पूछल जाइ छनि जे ओ केना बाजै छथि, हुनकर भाषा भूसी बजैके लैंग्वेज केहन छनि। तकर बाद हुनका हर एक चीज ठक बक मूज भालेर सब चिन्हायल जाइ छनि जे हिनका हर तरहके ज्ञान छनि कि नहि छनि, ई हिनका इसकुलिए ज्ञान टा छनि कि हिनका एम्हर सामाजिको ज्ञान छनि, खेती पथारीके ज्ञान छनि, बाड़ी झाड़ीके ज्ञान छनि। ताहि दुआरे मूज केराके भालेर रहै छै अहाँके, ठक बक हर चीज हुनका ज्ञानके परीक्षा होइ छै। ओकर बाद केओ हँसी करै छथिन, केओ मजाक करै छथिन जे हिनकर सहन शक्ति केहन छनि, हिनका तामस कतेक जल्दी आबि जाइ छनि, हँसमुख छथि कि ई तमसाह छथि। तऽ सभटा गौर करैत रहै छथिन ओतेक आदमीसँ जे महिला रहै छथिन। ओहि दुआरे केओ किछु केलथि आ दोसर तर्क केलथि। आओर एकदम कहल गेल रहै पहिले जे अगर कतहुसँ अवगुण बुझेतै तऽ बरके ओतहिसँ घुमा देबाक छै। आ घुराइयो देल जाइ छलै। पहिले कपड़ा निकालि देल जाइ छै, पूरा अङ्ग देखल जाइ छै जे कतहु किछो हिनका देहमे किछु छै नहि तऽ बिमारी तिमारी नहि तऽ छै, स्वस्थ छथि कि नहि छथि। ताहि दुआरे कपड़ा खोलल जाइ छलै ओहिठमा। तकर बाद हुनका से नाक पकड़ल जाइ छै, हुनकर श्वास पर श्वास पर कतेक पकड़ छनि, पुरुषार्थमे हुनका कतेक शक्ति छनि से हुनका देखल जाइ छनि। आ खूब उलाउ चुलाउ मायके नाम बहिनके नाम सब पूछै छनि जे ई हिनकर स्वभाव केहन छनि। से सब होइत फेर हुनका वेदी लग आनल जाइ छनि। तऽ वेदी लग हुनका से फेर 3 बेर घैला लऽ कऽ हुनका घुमायल जाइ छनि। एहि दुआरे घुमायल जाइ छनि जे हुनका ठेहुन रोपायल जाइ छनि जे कहीं हिनकर ठेहुन कृत्रिम नहि तऽ छनि, टूटल फूटल नहि तऽ छनि, हुनकर मरै छनि कि नहि मरै छनि गपे सपेमे। तऽ जेना ओठङ्गरके हम बनाइए देने छी जे ओठङ्गरमे आँखिके परीक्षण होइ छै, जाहिमे 8 चोट दऽ कऽ 8 गो अक्षत ओहिमे सँ निकालैके रहै छै बरके, जे ओ आँखिसँ देखै छथिन कि नहि देखै छथिन। आ पहिले भगवान रामके चारू भाइके सङ्गे विवाह भेलनि तऽ 4 गो बर रहथिन, तऽ 4 गो ओहिमे अपन मिथिलाके से पुरुष ठाढ़ भऽ गेलखिन जे केओ किनकोसँ कनफुसकी नहि करत। तऽ आब एकोटा बर होइ छथिन तऽ 8 गोटा से ओठङ्गर कुटल जाइ छै मंत्र उच्चारणके सङ्ग। आओर हुनका अपन समाज सङ्गे हुनका बन्धनमे बान्हल जाइ छै जे आब अहाँ एहि मिथिलाके बन्धनमे अहाँ बन्हा गेलहुँ, हमर अहाँ बेटा तुल्य भेलहुँ, तऽ हुनका बान्हल जाइ छै। आओर हुनका मंत्र उच्चारण देखै छियै वेद सब जे पढ़ायल जाइ छनि आओर एम्हर गीतनाद होइत रहै छै जे कहीं कम नहि तऽ सुनै छथि, एतेक हल्लोके बावजूद ओ सुनै छथि कि नहि सुनै छथि। मतलब एतेक गहराइमे हुनका परीक्षण कयल जाइ छनि। आ तखन ओ विवाह जे भइयो जाइ छै तऽ ओ विवाहके मान्य नहि होइ छै। अगर एते परीक्षण केलाके बाद अगला दिन पर सोच विचार हेतै जे हँ कतऽ की छलै, तऽ बिना चतुर्थिए ओ विवाहके मान्य नहि होइ छलैए पहिले। 4 दिन जखन सासुरसँ फेर अबै छै ओ ललका सिन्दूर आ चिन सिन्दूर, ओहि सिन्दूर लऽ कऽ विधिवत फेर पंडीजी अबै छथिन आ फेर विवाहके सबटा रस्म होइ छै, तखन जाकऽ विवाह पूर्ण होइ छै। नहि तऽ विवाहके अगलो दिन बरके घुमाबैके प्रथा छै। ओना तऽ समय बदलि गेल, आब हम अहाँ पहिले परीक्षण कऽ लै छी। तऽ इएह सब छै। आओर बहुत किछु हमरा छुटि गेल हैत कियाकि हम लिख कऽ तऽ रखने नहि छलहुँ। तऽ हर एक विधिके पाछू इएह सब से छलैया जे उम्हर पुरुष अपन बरातीके ओरियान करै छथि आ महिलाके डिपार्ट दऽ देलथि। ओना भले ही हमरा सबके कहल जाइ छै जे बुद्धि नहि यऽ, एना नहि ओना यऽ, लेकिन हमरा सबके सनातनसँ से हमरा सबके एतेक बड़का भार भेटल छै। तऽ ई बहुत गर्व करै छी हमसब मिथिलानी होय पर, आ भगवान रामके हमसब परिछ कऽ अनने छी, तऽ एहिसँ सौभाग्य की हेतै। तऽ चलू, अहाँ सबके केहन लागल हमर ई वीडियो, एकटा एकटा कमेंट जरूर करबै, आओर जतऽ अहाँ सबके लागत कि जे हँ एहि चीजके मतलब की होइ छै, तऽ अहाँ सब कमेंट करब, फेर हम अगला वीडियो बना देब। आ हमरा बहुत नीक लागैए जे अहाँ जखन अहाँ सब एहि तरहके कमेंट करै छी आओर हमर बात अहाँ सबके नीक लागैए, हमरा लेल सौभाग्यके बात भेलै। तऽ चलू, हम मिलै छी बहुत जल्दी अगला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटेके जय सियाराम, जय मिथिला धाम।